नमस्कार, अपने लोकन के स्वागत कर रहल छी एखन राँटी मधुबनीसँ। एकटा समय छलै जखन मिथिला पूरा भारतके 40% चीनीके आपूर्ति करै छलैए, मुदा जे वर्तमान परिस्थिति छै ओहि परिस्थितिमे कल्हुआर खतम भऽ गेलै, राटन खतम भऽ गेलै, चाहे ओ सकरी होय, रैयाम चीनी मिल होय, एम्हर चनपटिया, बगहा, ई तमाम जे छै से मिलके बन्द भेलाके कारण मिथिलाके जे आर्थिक स्थिति छै या मिथिलाके जे उद्योग धन्धा छलै सबटा कतहु ने कतहु चौपट भऽ गेलै। हमरा सब एखन मिथिला भ्रमण पर छी, चुनाव यात्रा पर छी। ओहि परिस्थितिमे राँटीमे एखनो दूटा पेड़ाइ मशीन चलै छै, कलुआर चलै छै, तऽ हमरा सब सोचलहुँ जे जे कलुआर एखन चलि रहल छै ओहिठाम की केना परिस्थिति छै तकरा हमसब अपने सबके लेल ओहि चीजके लऽ कऽ आबी, ओकरा देखाबी। एहिठाम ईसब कुसियार पेड़ रहल छथि, कुसियार पेड़के एकर एहिठामसँ रस निकालल जेतै आओर तकरा बाद जे छै से हम जे एहिठुनका लोकसब छथि जे गुड़ केना बनायल जाइ छै, आखिर गुड़ बनेबामे किसानके कतेक घाटा छै, हिनका सबके कतेक घाटा छनि, कुसियार केना भेटै छै, नहि भेटै छै, एहि तमाम चीजपर जे छै से हमरा सब बातचीत करब। एहिठाम अपने सब रस पेराइत देखलहुँ कुसियारसँ मशीनके द्वारा, आओर ओहिके बाद जे छै से ई भट्ठी छै आओर एहि भट्ठीमे पहिले कोल्हूमे पेरल जाइ छलै, लेकिन चूँकि आब समय कनेक बदलि गेलै, बरदसँ नहि पेरल जाइ छै, आब बरदके नहि चलाएल जाइ छै कोल्हूमे, तऽ आब ई भट्ठी छै आओर भट्ठीमे एहि रसके एहिमे दऽ कऽ एकरा पाक बनायल जाइ छै आओर ओहिमे ओ जे चीज एहिमेसँ निकलै छै महिया, ओ महिया जे छै से ओकरा ओ छानि रहल छथि। आओर एम्हर जे छै से दूटा भट्ठीपर एहिठाम कुसियारक रसके एहिठाम चढ़ायल गेल छै पाकके लेल। आओर तकरा बाद एहिमे जे छै से ई अहाँ देख सकै छियै जे हम राजीव जीके कहबनि जे ई पाक जे छै से ओहि कातसँ एकरा देखाबथि। ई जे छै से पाक भऽ गेल छै, अर्थात ई पूरा गढ़ा गेल छै आओर गढ़ेलाके बाद एकरा एकटा अलग परातमे जे हिनका सभक जे लोहिया छनि बड़कावला ताहिमे एकरा की कहै छियै, कने अहाँ एम्हर आबि जाउ, एहिमे एकरा दऽ कऽ एकरा ठण्डाइ लए दै छथिन आओर तकरा बाद एकरा इएह हिसाबसँ जे छै से चलबै छथिन। एकर की नाम छै? गुड़। नहि नहि, गुड़ नहि, ई लोहिया जे छै तकरा की कहै छियै? कड़ाही। कड़ाही कहै छियै। कड़ाही। अच्छा, तऽ ई प्रायः बहुत दिनसँ अहाँ सभक जे छै से ई पेड़िया मशीन अइ एहिठाम, तऽ की केना जे एखन परिस्थितिमे की देख रहल छियै एहिठाम गुड़ जे छै से बनबैमे कतेक दिक्कत अहाँ सबके आबि रहल अइ? दिक्कत अयबे करतै ने मालिक। जी, एम्हर कने बात करब जी। हँ, तऽ दिक्कत हे तऽ करे पड़तै ने हमरा सबके काम। कोन कोन चीजके दिक्कत भऽ रहल छै? दिक्कत की है, बा वएह पेड़ैयामे मशीन आरके छै हे, लेबरके कनि दिक्कत छै आओर की रहतै। लेबर के दिक्कत। तऽ गुड़के रेट की छै एखन? ठीक ठाक रेट भेट रहल छै? ठीक ठाक भेटे रहल छै एखन हिसाबसँ मौसम छै द्वारा। अच्छा अच्छा अच्छा, तऽ मतलब एखन केना एहिठामसँ अगर हम किलो गुड़ लऽ जाइ तऽ की हमरा की रेट भेटत? 1 किलो पड़त अहाँके 28 रुपैआ। अच्छा, 1 किलो 28 रुपये पड़त। आओर ई बाजारमे? बाजारमे तऽ बाजारवला हाल तऽ बाजारवला जे बेचै तैयो छै। एकटा अनुमान। ओना थोकेमे दै छियै हम 28 रुपैए। अच्छा, 28 रुपये थोकमे दै छियै। अच्छा, तऽ कुसियार जे छै से पहिलेके अपेक्षा कनि हिनकासँ हम बातचीत करबनि। अहाँके की नाम अइ? विजय कुमार यादव। विजय कुमार यादव। तऽ विजय जी, अहाँ तऽ बहुत दिनसँ जे छै से एहिठामसँ जुड़ल हैब, तऽ पहिलेके अपेक्षा कतेक बदलाव एलै? तऽ पहिले तऽ जगह जगह राटन छलै, कोल, मतलब एहन एहन चीज हमहूँ सब एहि रस्तामे देखै छलियै जे कएटा छलैए, आब हमरा लगैए दूटा एहिठाम शायद बाँचल छै। एखन नहि, एखन मिल सब बन्द भेलासँ दिक्कत भऽ गेलै बहुत किसानके, आ ओहि लऽ कऽ जे एखन नहि इहो जे नहि पेराइ हौ तऽ कुसियार देखै छियै सुखै ओनाही खेतमे। तऽ मतलब कुसियारक खेती होइ छै एखनो? कुसियारक खेती तऽ एखनो होइ हइ, करै हइ किसान। रेट एखन वएह 150 के कुंटल चलै हइ एहिठमा, 200, 175 के कुंटल कुसियार अबै हइ। वएह कुसियारके पेड़ कऽ वएह गुड़ बनै हइ तब एहिठमा। तऽ सरकारसँ की चाहै छी अहाँ सब? एहन तरहक किछु मांग जे सरकारसँ अहाँ चाहैत होइ? सरकार दै हइ यौ, सरकार हमरा सब लग पहुँचे नहि, एतऽ तक पहुँचबे नहि करै छै। एम्हर एम्हर कने बात करब। हँ। सरकार यदि दै तऽ बहुत सुविधा भऽ सकै हइ। जे सरकार मिल छलै दू दू गो, तीन तीन गो बन्द भऽ गेलै, ओहि लऽ कऽ किसानके तऽ बहुत परेशानी हइ। एहिबेर तऽ सूखा मार कऽ देलकै, सूखासँ आओर गृहस्थ मरि गेलै। आब इहो सब तऽ नहि व्यवस्था करतै तऽ बाल बच्चा लोकके केना जीतै? एकटा गम्भीर बात छै जे सरकार अगर मदद करै तऽ सरकार तऽ बहुत किछु कऽ सकैए, लेकिन सरकार जे छै से मदद नहि करै छै। आओर की करतै, ई मजबूरी छै, ताहि दुआरे एकरा करऽ पड़ै छै। नहि करबै तऽ बाल बच्चा भूखे मरि जेतै। एकटा बड़ा गम्भीर जे छै से बात कहलनि हेँ। अहाँके की नाम छै कने अहाँ? राम प्रकाश यादव। राम प्रकाश यादव। तऽ राम प्रकाश जी, अपने की किसान छी अपने? जी। कुसियारक खेती करै छी अहाँ एखन, मतलब कुसियार बेचै लए एहिठाम एलहुँ हँ? हँ हँ। अच्छा, तऽ की कुसियारक जे खेती छै से पहिलेके अपेक्षा एखन तऽ आब बहुत कम खेती होइ छै अपना ओहिठाम, तऽ ओहि परिस्थितिमे सही दाम सेहो अहाँ सब कहै छी जे नहि भेटै छै, तखन फेर कुसियारक खेती किया करै छियै? आब की करियै, मजबूरी करऽ पड़ै अछि। ई लोहट सकरी रैयाम जे खुलि गेलै, अथी बन्द भेलासँ बड़ी दिक्कत भऽ गेलै किसानके। कुसियारोमे नहि प्रॉफिट होइ, 150 रुपैए क्विंटल कुसियार बिकाइ छै, ओहिसँ की प्रॉफिट हेतै? ओनो पानि रौदी से भऽ जाइ हइ, बहुत तबाही किसानके मचल छै, हालत खराब हइ मिल सब दुआरे। आइ मिल रहितै चालू तऽ 300 रुपैए क्विंटल कुसियार बिकेतै, तब कनि होश रहितै, लेकिन आब ओ तऽ मिले बन्द हइ, तब तऽ ई कल्हुआर सबमे लोक जतबे सकत ततबे पेरत। बहुत तबाही छै, कोनो प्रॉफिट नहि खेतीमे, साफ खतम खेती चलि जा रहल हइ। किसान मजबूर हइ एतुक्का। पहिले कुसियारे खेतीसँ जियै छल एतुक्का किसान आ लेकिन आब बहुत मजबूरी भऽ गेलै, से आब कुसियारो खेती छोड़ऽ जा रहल अछि। जहाँ पूरा कुसियारके खेती होइ छलै तेना अथी 8 आना 6 आनापर कुसियारक खेती चलि आयल, 16 आनामे 6 आनापर चलि आयल, ततेक दिक्कत हइ एतुक्का। आब करत की, रौदी भऽ जाइ हइ तऽ किसानके दोसरो नहि कोनो चारा हइ तऽ रोपि दै हइ, लेकिन प्रॉफिट नहि छै। आ चुनावके समय छै, एखन एखन वोट अबैवला छै, हमसब प्रधानमंत्रीके लेल वोट करबै, सांसदके लेल वोट करबै, तऽ सरकारसँ की अपेक्षा करै छै या वर्तमान सरकारसँ की सब भेटल अहाँ सबके? कहाँ, एखन तक तऽ किछु नहि भेटल गऽ सरकारसँ। ई मिलो तिलो नहिए चलल। कए बेर सरकार कहि कऽ गेला से हम मिल चलायब, सकरी लोहट मिल चलायब, सेहो नहि चलौला। आब एतुक्का किसान तऽ मरि रहल अछि, कोनो किसानके होश नहि छै। से जे नेता अबै छै से कहि कऽ जाइ छै से हँ लोहट चलायब, सकरी चलायब, रैयाम चलायब, आ कहि कऽ जाइ छथि आ चलबै छथि नहिए। ई 25-30 सालसँ करीब मिल सब बन्द छै, लेकिन साफे नहि ओहिपर ध्यान दै छथिन से किसान सब केना जीतै। आ अन्न पानि उपजौलासँ पानि होइ नहि हइ, ओहिपर आओर दिक्कत। धानक खेती तऽ एतऽ बिना पानिके होइ नहि छै, नहि नहरि छै, नहि बोरिंग एहन बढ़िआँ सरकारी योजनावला बोरिंगो नहि कोनो हइ, ई बोरिंग सब फैल कऽ जाइ हइ, तऽ ओहि लऽ कऽ बहुत दिक्कत हइ एतुक्का किसान सबके। आब किसान सब सब खेती छोड़ऽ जा रहल अछि। बहुत एकटा गंभीर बात कहला है जे एठुनका किसानके बहुत रास समस्या छै, नहि स्टेट बोरिंग छै, नहि किछु छै, आर बहुत विचित्र तरहक जे छै से स्थिति बनल जाइ छै। पहिले अपने लोकनिके कहने रही, लगातार कहैत अबै छी जे मिथिला एकटा एहन औद्योगिक प्रदेश छलै जतऽ 40% चीनी पूरा देशके हमरा सब खपत करै छलहुँ। खैर, हिनका सभक जे व्यथा छै ओ अपने सब सुनबे केलहुँ हँ। आओर ई जे पाक छै, एहि पाकके एना कऽ चला कऽ मथलाके बाद देखै छियै ईसब जे छै रुखा गेलैए, आओर जहन कनेक आओर गढ़ा जेतै ई तऽ कढ़ेलाके बाद जे छै से एकरा एहिमे ई जे पथिया छै, एहि पथियामे एकरा डालल जेतै। हम हिनकासँ चाहबनि जे कनि अगर एहिमे ई पाक भऽ गेल छै तऽ एहिमे कनि एकरा डालिकऽ देखायल जाय। अगर भऽ गेल होइ तऽ एहिना एहि पथियामे राखल जेतै, चेकी बनायल जेतै। आओर हँ, एहिमे कहि रहल छै जे कने काल टाइम कनि जहन आओर गढ़ा जेतै तऽ तखन ईसब एहि पथियामे दै छथिन। आओर एहि पथियाके बाद देखै छियै एहिठाम बहुत रास ई एखन गढ़ाइ लए चेकी बनै लए छोड़ल गेल छै, तऽ ई एहिठाम गुड़के चेकी बनि रहल छै। आओर जखन ई चेकी बनि जेतै तऽ तखन एहिना जे छै से देखै छियै बहुत रास चेकी एहिठाम पैक कऽ कऽ राखल छै। आओर तकरा बाद हम इहो अहाँ सबके देखाबी जे एहिठाम देखै छियै जे बहुत रास चेकी जे छै से अपना शक्लमे पैक छै। एहिठामसँ जे खरीदार छथि ओ एहिठामसँ होलसेलमे थोकमे एहिठामसँ लऽ जेतथि, तकरा बाद जे छै से बाजारमे जाकऽ देश दुनिआँमे ई चीज जे छै से बिकेतै। तऽ कुल मिला कऽ ई इएह भेल जे एहिठुनका किसान हतोत्साहित छथि, सरकारी कोनो मदद नहि भेट रहल छनि। मिथिला एकटा एहन जगह छै, मिथिलाके खास कऽ मधुबनी एकटा एहन जगह छै जे बाढ़ि आओर सुखाड़ दुनूसँ पैरेलरली बराबर समानान्तर ग्रस्त रहै छै। 6 महीना अगर बाढ़ि रहल तऽ 6 महीना सुखाड़ भऽ जाइ छै। एहन परिस्थितिमे कुसियार एकटा नकदी फसल भऽ सकै छलै एहिठुनका लेल, लेकिन पछिला 25 सालसँ जे तमाम चीनी मिल छै, चाहे सकरी होइ, लोहट होइ, रैयाम होइ, एकरा सभक बन्द भेलासँ कमसँ कम कतहु ने कतहु मधुबनी या दरभङ्गाके जे आर्थिक जे सम्पन्नता छलै ओ विपन्नतामे कतहु ने कतहु परिवर्तित भेल जा रहल छै। उम्मीद करै छी कि एहि वीडियोके बाद जे स्थानीय जे नेता सब छथि, सांसद सब छथि या विधायक सब छथि, ओ सब कतहु ने कतहु जगता आओर अपन जे प्रदेश छै, अपन जे मिथिला छै, तकरा पुनः एक बेर खुशहाल बनेबाक दिस अपन डेग उठेता। सहयोगी धीरेन्द्र कुमार झा, राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, राँटी।